कथाके किछु विशेष परिमार्जन हेतै, तऽ तेँ अपने लोकनि अपने आपमे तैयार रहबाक कोशिश करबै तऽ हर हैत हमरा आ थोड़े कथाके जे छै गरिमा सेहो बढ़तै आ प्रोत्साहन सेहो हेतै। आओ प्रेम एगो अचंभा मित्र, ई दूटा कथा वाचनक बाद हम आग्रह करै छियनि संजय कुमार मंडल आओ अपने भगवानक पूजा शुरू करू। संजय कुमार मंडल, हिनक कथा छनि भगवानक पूजा। धन्यवाद। एखन फेसबुक पर अपने के देखने रही भाईजी, आइ हम चाहब कि हमर कथा के सुनबै अपने आ दू शब्द बजबै जे हमर लालसा है। भादवा पूर्णिमाक दिन छल, साँझ लोक योग करै छल। सुबोध चौधरी महेश चारा के घर दिस हाँकने जा रहल छलाह आकि रस्ते पर बालेश्वर ठाकुर भेंट भऽ गेलखिन। सुबोध पुछलखिन, की सब हालचाल ठीक छै ने? 100 मीटर दूरी अछि हमर आ अहाँ घरक, मुदा 15 दिन महीना दिन पर भेंट घाट होइत अछि। की कहियऽ सुबोध, जनिते छियै पेशकारक नौकरी केहन होइत छै। बड़ कागज पत्तर के सम्हारऽ पड़ैत छै। कोर्टक टाइम खत्म भेला बादो साहेब पेंडिंग काम सब थमा दैत छथि, तेँ लेटसँ घर अबैत छी। आर की कहू, जनिते छियै जे हम सब पूर्णिमा के सत्यनारायण भगवानक पूजा करैत छी। ई हमर 11म पूजा छी। मुदा 1 घंटा पहिले पुरोहित महाराज फोन केलनि जे हमरा बड़ जोर बोखार भऽ गेल। हम बोखार में हुआ रहल छी, नहीं आबि सकब पूजा कराबऽ लेल। अहाँ किनको और सँ पूजा करा लेब। तेँ चिन्तित छी जे हमर पूजा कोना हैत। जीबू के गिरजा बाबू लग पठेने रहियै, मुदा घर पर कियो नहि छथि, ने राधा बाबू छथि आ ने चेतू बाबू। आब होइत अछि जे हमर पूजा आ साल भरिक प्रण टूटि जायत। किछु नहि पूरा रहल अछि। काका, चिंता जुनि करू। एखने देवही पर वाला सदानंद पंडित एहि रस्ते जताह मरड़ टोल। मरड़ सेहो सब पूर्णिमा के भगवानक पूजा करैत छथि, हुनका पकड़ि कऽ पूजा करा लेब। नहि पूजा करेता से दिन छियनि, तत मारि मारबनि जे रस्ते छोड़ा देबनि। अहाँ निश्चिंत रहू, हमहूँ महींस बन्हने अबैत छी। आब तोँ तऽ हमर चिन्ते दूर कऽ देलह। महींस बान्हि कऽ जल्दी आबह, हमहूँ रस्ते पर ठाढ़ छी। सुबुध चौधरी खैनी चुनबैत फेर बालेश्वर ठाकुर लग आबि कऽ गप करऽ लगलाह। 10 मिनट बाद सदानंद पंडित खटारा बिना मडगड बला आ लकड़ीक पैडिल बला साइकिल कोकियबैत आबि रहल छलाह। दुनू गोटे बीचहि रस्ता पर ठाढ़ भऽ बतियाइत छलाह। लग अबिते देरी सुबुध बजलाह, पंडीजी, कतऽ जाइ छी? मरब ओहिठाम? 1 मिनट सुनि लिअ। बालेश्वर काका सेहो प्रत्येक पूर्णिमा के पूजा करैत छथि, मुदा आइ हिनकर पुरहित बीमार छथिन। अहाँ हिनकर पूजा करा दियौ। पंडित जी बजलाह, ठीक छै, हम पूजा करा देबनि, मुदा पहिले हम मरद के पूजा करेने अबै छी तखन। किएक तऽ ओ भोरे घर पर जाकऽ समाद देने छलाह आ हम पुरहितो तऽ हुनके छियनि। एतेक सुनिते देवी बालेश्वर ठाकुर बजलाह, से तऽ नहि हैत। पहिले हमरा पूजा करा दिअ तखन मरद टोल जायब, नहि तऽ जाबे पूजा नहि करायब हम जाय नहि देब। पंडीजी बजलाह, हम मना नहि करैत छी, मुदा हमरा ओम्हरसँ पूजा करेने आबऽ दिअ। जनिते छियै मरद कते तमसाह छथि। हम पूर्णिमाकेँ ककरो पूजा नहि गछैत छियै, हुनके टा। 5 बजे हुनकर पूजा शुरू भऽ जेबाक चाही, कारण अस्वस्थ सेहो रहैत छथि आ समय पर दवाइ खेबाक रहैत छनि। खाली पेट बेसी काल नहि रहै वास्ते कहने छनि डॉक्टर। तेँ पहिले ओम्हरसँ भेल अबैत छी तखन अहाँके पूजा करा देब। एतेक सुनैत देरी सुबुध तामसे लाल पियर भऽ गेलाह। बजलाह, बजलाह जे भला चाहैत छी। तऽ चलू पूजा पर बैसू, नहि तऽ तब तऽ मारि मारब जे टांग हाथ तोड़ि देत। पंडित जी सेहो तमसा गेला, बजला तऽ जाउ केकरो और सँ पूजा करा लिअ, हम ने अहाँके पुरोहित छी आ ने अहाँ हमर जजमान। एते कहैत पंडित जी साइकिल आगू बढ़ेलनि। सुबुध के हारलै ने फुरलै, तामसे ओ महींस चराबऽ वाला ठेंगा पंडित जी के साइकिलक अगिला चक्का में घुसा देलक। आकि तरातर तरातर 5-7 टा स्पोक टूटि गेलै आ चक्का टेढ़ बकुल भऽ गेलै। पंडित जी साइकिल के कहुना घिसियबैत आ किदन कहाँ बड़बड़ाइत मरद टोल दिस विदा भेला। मरद 4 फीट हुनकर लंबाई, ठेहुन सँ ऊपरे कोरा धोती पहिरे आ खादी के चारखाना वाला सियल गोल गला गंजी हुनकर मुख्य आवरण छलनि। 2.5 कट्ठा खरिहान में ककरे सफरी पर असकरे बैसल लाल चाहक गिलास हाथ में फूकि फूकि के आ जोर जोर सँ सुरकि के पी रहल छलाह। तावत पंडित जी साइकिल घिसियबैत पहुँचला आ साइकिल के देवाल कात में ठाढ़ कऽ प्रणाम मरड़ कहि बगल वाला चौकी पर बैसला नहि, जेना फोन भरे खसि पड़ला। मरड़ पुछलखिन, की बात पंडित जी, एना आपसे अहाँ किएक छी? पंडित जी के गाला बकोर लागल छलनि, बाजले नहि होइन। तथा बजला, की कहू मरड़, आइ बालेश्वर ठाकुर पेशकार साहेब ओहिठाम सेहो पूजा छियै, मुदा हुनकर पुरोहित बीमार पड़ि गेलखिन। हम अबैत रही तऽ रस्ते पर हमरा सुबोध चौधरी आ बालेश्वर ठाकुर घेर लेलनि। कहऽ लगला जे पहिले हमर पूजा करा दिअ तखन मरड़ टोल जायब। हम कहलियनि, मरड़ बीमार रहै छथि, हुनका समय पर दवाइ खेबाक रहैत छनि, हम पहिले हुनकर पूजा करेने अबैत छी तखन अहाँके पूजा करा देब। मुदा ओ सब हमरा संगे बलजोरी करऽ लगलाह तऽ हम कहलियनि, तखन जाउ केकरो और सँ पूजा करा लिअ, ने हम अहाँके पुरोहित छी आ ने अहाँ हमर जजमान। एते कहि विदा भेलहुँ कि सुबुध हमरा साइकिल में ठेंगा घोंसिया कऽ 10 टा स्पोक तोड़ि देलक आ कहलक जे ठांग हाथ तोड़ि देब आ एहि रस्ते गेनाइ छोड़ा देब। नाजायज केलनि, नाजायज केलनि ओ लोकनि। खैर कोनो बात नहि, एकर फैसला काल्हि हेतै। बालेश्वर ठाकुर के साइकिल ठीक करा कऽ दिअ पड़तै। मुदा अहाँ जाउ, पहिले हुनकर पूजा करेने आउ, हम तावत बैसैत छी। पंडित जी बजला, नहि मरब, आब हम हुनकर पूजा नहि करेबनि। ओ सब हमर अपमान केलक आ साइकिल तोड़ि देलक। हम आब पूजा नहि करा सकैत छी। हमरा दक्षिणाक कोनो लोभ नहि अछि, हमरा अपन प्रतिष्ठा प्रिय अछि। अहाँ जाउ ने पंडित जी, ओ सब कोनो तरहक दुर्व्यवहार नहि करता। आखिर भगवानक पूजा छियै, अहाँ नहि करेबै तऽ एखन एहि उन्हायल साँझ मे कतऽ पुरोहित के खोजने फिरतै? भदवारीक समय छै। हम कहलहुँ ने मरब, हम नहि जायब। जँ जायब तऽ ओ सब हमरा मारता पीटता, हम अपन इज्जत नहि गमायब। पंडित जी बात सुनि मरब तामसे घुमौर भऽ गेला। बजला, एहि परोपट्टा मे जकरा अहाँ संपन्न आ जमींदार बुझैत छियै, हमरा सोझा मे केओ ठाढ़ होइत अछि? एहि खरोरे गछ मे के एहन पुरुख भऽ गेल जे अहाँ देह मे भिड़त? जाउ, अहाँ हमर छड़ी नेने जाउ आ बालेश्वरक दरबज्जा पर टाँगि देबै, अहाँके केओ किछु नहि कहत। अहाँ निर्भय भऽ कऽ जाउ। एकटा गप मोन राखब, अबरी बेर मे छड़ी बिसरि कऽ चलि जायब, सब समस्या हल भऽ जेतै। बालेश्वर ठाकुर दरबज्जे पर बैसल छलाह। पंडित जी के अबैत देख हुनका जान मे जान आयल। ओरियान भेले छल। पंडित जी झोरा मे सँ कथाक पुस्तक लऽ झोरा आ छड़ी बिचहि दरबज्जा पर टाँगि पूजा कराबऽ आंगन चलि गेलाह। थोड़े काल बाद विनोद मिश्र, उदित ठाकुर, ठाकुर झा, बुची झा आ मुकुंद चौधरी पूजा देखऽ वास्ते पहुँचला। बुची झाक नजरि छड़ी पर पड़लनि। पुछलखिन, ई छड़ी किनकर? ई छड़ी तऽ देखल बुझना जाइत अछि। मुदा मोन नहि पड़ि रहल छलनि। आकि मुकुंद चौधरी बजला, यौ बुची बाबू, नहि चिन्हलियै? एहन छड़ी अपना गाम मे एकहि गोटा रखने छथि। ई छड़ी छियनि बैजनाथ मरर के। देखैत नहि छियै जे बेंत के हर गिरह पर पीतल मिलल छै? मुदा मरद तऽ नहि देखैत छियनि। ओना ओ तऽ किनको ओहिठाम जाइतो नहि छथि। फेर छड़ी एतऽ कोना आयल? सुबोध चौधरी सेहो दरवाजे पर बैसल छल। ओ सब विस्तार सब गप हुनका सबके कहलकनि। बुच्ची बाबा बजला, अहाँ सब गलती केलहुँ। जानैत नहि छियै जे मरर एक बोलिया लोक छथि। हुनका लग हम सब बैसैत उठैत छी, संगे कतेक पर पंचैती मे रहैत छी, मुदा ककरो चोभ अलगे छै हुनका लग। कतऽ गेल बालेश्वर? हुनका बजाउ कने। सुबोध बालेश्वर के बजा आनलनि। बालेश्वर बुच्ची झा के पुछलखिन, की कहै छी काका? बाउ सुनि लिअ, अहाँ सब गलती केलहुँ। अपन पूजा छोड़ि कऽ पहिले अहाँक पूजा वास्ते पंडित जी के भेज देलनि मरद। अहाँके इज्जत रखलनि, नहि तऽ पूजा बेतुत भऽ जायत। पहिले मान सम्मान सहित पंडित जी के विदा करू आ भिनसरे 5-5 सुपारी आ पान प्रसाद संग मरद के छड़ी पहुंचा अबियौ आ पंडित जी के साइकिल मरम्मत करा दियौ। सुंदर, अकस्मात सुंदर शब्द निकलि गेल। वस्तुतः कथाक सार्थकता हमरा बुझना जाइत अछि जे जैं चिन्ह लगलै तैं नहियो चाहैत अनायास मुँहसँ सुंदर शब्द निकललै। सुंदर तऽ ओहुना सुंदरे होइ छै। दौड़ प्रेम प्रसंगक चलि रहल है, संगहि भगवानक पूजामे सेहो अपने लोकनि हाहाकार छल। अपने लोकनि भगवानक पूजा देखलहुँ तऽ नहि, मुदा सुनलहुँ। आउ आब हम आग्रह करऽ चाहै छियनि पंकज सत्यम जी के, आखिर हुनकर की विपन्नता छै। हिनक कथा विपन्नता अपने पंकज सत्यम। बहुत बहुत धन्यवाद जी। और बहुत दिक्कत होइ छै बीचमे नहि जायब, लेकिन हमरा आवाज छलै दूटा कारण। एकटा जे मिस कऽ गेल छलहुँ पिछला गोष्ठी, से हमरा सबके निश्चित रूपसँ हमरा लगैए जे एक दिनके कष्ट उठाबक चाही। 3 महीना 4 महीना पर गोष्ठी होइ छै तऽ ओहिमे सब राजद्वेषसँ ऊपर उठि कऽ ई मुख्य आन्दोलन चलेबाक। दोसर छलै बेरमामे हम देखने रही उमेश जीके टीमके हुनकर ऑर्गेनाइजिंग स्किल जे छनि, निश्चित रूपसँ पोटेंसीके यूज नहि भऽ पाबि रहलैए, होबाक चाही। तऽ कथा पढ़ै छी। ई कथा शीर्षक अछि विपन्नता, और एकर जे विषय वस्तु छै ओहिसँ हम सब गोटे कखनो ने कखनो झेलै छी। लेकिन बाकी किछु कथा कहब बहुत गप नहि। प्रस्तुत इस कथा विपन्नता। बियाह भेला 5 वर्ष भऽ गेल रहनि शिवानी के, मुदा अखन तक संतान लाभ नहि भेल छलनि। कतेक कबुला पाती भेल तखन जाकऽ कोख भरलनि। खूब सुन्दर गोरला स्वस्थ बेटा जन्म भेल रहनि। सभक मोन खूब हर्षित भेल रहै आ शिवानीक पिता के हर्षक तऽ कोनो गपे नहि, किएक तऽ अपन सब संतान मे हुनका शिवानी प्रिय छलखिन। शिवानीक पिता साधारण किसान छलाह आ ट्यूशन आदि कऽ कऽ परिवारक भरण पोषण करैत छलाह। तऽ एक तऽ सबसँ प्रिय संतान के विवाहक बहुत दिनक बाद पुत्र लाभ, ताहि पर से ओहि खाड़ी पहिल बच्चाक जन्म। किछु दिन धरि घर मे उत्सव जकाँ होइत रहल। किछु दिनक बाद मुदा ओ बच्चा बीमार पड़ि गेल। गामक